द्वारा संयुक्त रूपमे आयोजना कयल गेल सामा चकेबा मूर्तिकला कार्यशाला के अध्यक्ष, एहि कार्यक्रम के अध्यक्ष मैथिली विकास कोषक जीवनाथ चौधरी जी, तहिना एहि कार्यक्रम के केंद्र बिंदु मधेश सरकार के माननीय मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह जी, तहिना नेपाल ललित कला प्रतिष्ठान के कुलपति नारद मुनि जी, परम आदरणीय गुरु राजेंद्र विमल सर, हमारे मित्र भूतपूर्व जिला विकास के सभापति, हमहूँ भूतपूर्व सभापति रही, रामशंकर शाह जी लगायत मंचासीन परमादरणीय पाहुन लोकनि, कार्यक्रम में सहभागी सम्पूर्ण महिला तथा सज्जन में हमरा भैया ई किछु नहि कह पड़त, सब बात खोइचा छोड़ा के कहि देलखिन हमरा आदरणीय विमल जी। सबसे महत्वपूर्ण बात छै, सब जनबे करै छी भाई बहिन के ई सांस्कृतिक पर्व छै। सबसे महत्वपूर्ण बात छै जे जतऽ हमसब ठाढ़ छी, हम जीवनाथ जी के हृदय से धन्यवाद देवे चाहे छी जे प्रथम बेर आइ ई सांस्कृतिक जेना मूर्तिकला या अन्य कला के आरोप करते रहब जे शुभारंभ करलहुँ ओहिसँ प्रशिक्षण दऽ कऽ बस गाम गाम में लोक विलुप्त भऽ रहल छै। समाज कला अहाँके अन्य जे सांस्कृतिक पर्व सब छै, तऽ एकरा उजागर करैके लेल, संवर्धन करैके लेल है ना, कम से कम ई शुरुआत भेल, ताहिके लेल अहाँके हृदयसँ धन्यवाद देबऽ चाहै छी। अन्य फेर प्रशिक्षण कार्यक्रम सब करैत रहब। एक कई दिन हमरा हिनका से बात भेल रहै, गाम घरके जे मैथिली शब्द छै, नेपालीमे झरो शब्द कहै छै, गाममे सब अहाँके बिलाइ जाइ छै। हम एक दिन के प्रसंग कहै छी, मुख सभामुख जी बैसल रहूँ, सब दिन अहाँके लागल हम गृहस्थ, हम गृहस्थ, हम कृषि। हम कहलियै अहाँके कहू तऽ बड़ाई कतऽ रहै छै, बड़ाई ककरा कहै छै, बड़ाई क्यों नहि कहि सकला। आ ओ बहुत आदमी जनैत छै, लेकिन अधिकांश बड़ाई होइ छै जे हरीश के नीचा होइ छै, तऽ काट के ओ हटा दे तऽ हरे आके तऽ सब सबसे अहाँके गाम घरमे खास के मैथिली अनुरागी सबके हमर प्रोफेसर साहब कापड़ जी लगाए सबके किया कम से कम पुरान शब्दके कलेक्शन करू। ओना हम शुरू कऽ देने छी जे कृषि सम्बन्धी अन्य शब्द सब जे मिला रहल छै, हम शुरू कऽ देने छी जे जिनका भाई से बात करबै। और दोसर बात कहब और विशेष बात नहीं कहब, हमरा ई मित्र भूतपूर्व सभापति जिला विकास के मैथिली विकास कोष के जे शुरुआत करै तो ओहिठाम से कार्यक्रम, तऽ हमरा ई भेल रहै, कनि मनमे डाह भेल रहै जे हमरा बेरमे किया नहि भेल, जे हिनके बेरमे भेलै, कनि हमरा लागल नहि कऽ सकलहुँ ओहि टाइममे। एहि बेरमे जब हमसब ठाढ़ छी, जीवनाथ भाई हमर पर सलाहकार रहथि मंत्रीमे, हमरा यादो नहि रहै बात, ई कहले जे मैथिली विकास कोष के भवन कहिया से हमसब जे सोचि रहल छी, निहार कऽ रहल छी जे एकटा भवन बनल छै। हम कहलियै लगले हाथ, हम मंत्री जी अहाँ सलाहकार छी, लाउ अहाँके कार्यक्रम सब 8 या 8.5 करोड़ रुपैआ जे एहिमे हम जहिया मंत्री रही तहिया हम अहाँके मिल सकते। आब हमरा बुझाइए नहि जे हिनका प्रति कनि डाह रहे जे हम नहि कऽ सकलहुँ, आइ ओ हमरा पूरा भेल, बहुत हर्षित छी आ सब कोइके हम अहाँके शुभकामना व्यक्त करऽ चाहै छी। प्रशिक्षक छात्र सबके अहाँ सब प्रशिक्षण लिअ आ जितना भाइके फेर कहबै जे अहाँ कार्यक्रम आगू बढ़बैत रहू, पाइके कमी कहियो नहि रहत, अहाँके काम तऽ लगन रहत। धन्यवाद।